फेरसँ मध्य प्रदेशमे सरकार ढलऽ के जे छै से एकदम प्रबल सम्भावना जे छै से देखल गेल छै। जहियासँ जे जनमत पार्टी अचानकसँ जे अपन सहमति फिर्ता लेबऽ के बात भेलै, ओहि दिनसँ फेरसँ मध्य प्रदेश के सरकार मे उथल पुथल जे छै से भऽ चुकल छै। अखन मध्य प्रदेश सभा मे जखन जे विश्वास के मत लेबऽ के बात छलै, लेकिन ओहिठाम एक तऽ सवेरे समय छलै 11 बजे, लेकिन ओहो के समय में बहुत ज्यादा मतलब लेट भऽ चुकलै। लेट के कारण सँ 3:30 बजे में अचानक सँ जे जानकारी पड़ै छै जे आइ विश्वास के मत जे छै से नहि लेथिन मुख्यमंत्री, तेहन प्रकार की बात एलैया। लेकिन आखिर जेनाकि विगत में भी देखने हेबै जे मध्य प्रदेश जखन जे मुख्यमंत्री छलखिन सतीश सिंह के, ओहि समय में जे छै से सेहो हुनका एहि प्रकार जे छै जनमती पार्टी पहिले मतलब ओहिठाम फुटलै, फेरसँ ओ अपन मुख्यमंत्री के जे छै से बजा लेलखिन। ओहि प्रकार अखन विगत के जे देखल जाय तखन दोहरा रहल छै, फेरसँ सरिया कऽ अखन अपना मंत्री सबके जे छै से बजा मतलब बजा रहल छथिन जनमत सब। लेकिन एहिठाम देखल जाय ओना अखन संसदीय दल के नेता जे छै से सेहो जे छै से अखन बदलि चुकल छै जनमत पार्टी के। तऽ आइ मध्य प्रदेश जे सभा में जखन जे सदन चलैत काल में एकटा जे आरोप लगेने छथिन जे मध्य प्रदेश सभा सदस्य मान्य संजय यादव जी जे लगेलखिन हँ जे छापामार शैली में कार्यसूची परिवर्तन केने आरोप जे छै से जनमत पार्टी के प्रदेश सभा सांसद मान्य संजय यादव के छनि। ओहि के विषय में हमसब बातचीत करऽ के लेल आइ बजेने छियनि। पहिले हुनका कार्यक्रम में स्वागत करी तब विशेष बातचीत करब। अपने के स्वागत छै मान्य जी। बहुत बहुत धन्यवाद। ई अचानक सँ पहिले ओहिठाम सँ बात शुरू करब जे अचानक सँ जे प्रदेश सरकार के जे अपने सब समर्थन केने छलियै ओ फिर्ता लेबाक कारण की? अब एहिमे अचानक शब्द तऽ ओते उचित नहि होइ छै। अपने के की जे सरकार में अपने सहभागी हेबै तऽ सरकार के काम कर्तव्य प्रति पार्टी समीक्षा करे और इस समीक्षा के विषय अपने के पार्टी निरंतर करैत रहे छै। वही समीक्षा के दरमियान में जनमत पार्टी से खास कऽ कऽ एहि वर्तमान कृष्णा जी के सरकार में अर्थ मंत्रालय और खेलकूद मंत्रालय दूटा मंत्री के जे छै प्रदेश सरकार अपने के जनमत शामिल भेल छै। और अपने के एकटा सबसे एहिमे की है जे जनमत पार्टी यानी सतीश सिंह के नेतृत्व में जे समय पार्टी रहे वही टाइम में बजट बनाओल गेल रहे। ओकर बाद बजट बनला के बाद सतीश सिंह के सरकार जे छै हटले और नया सरकार बने के जे छै शुरुआत। तो अपने के बजट संचालन के जे विषय है छै, बजट संचालन के की है छै, अर्थ विधेयक जे पास है छै वही अनुसार अपने के बजट चलावे के सामान्य तरीका के जैसे नियम है छै। अपने के बजट उ संचालन रोकला के बाद में, लेट करला के बाद में विभिन्न संशय सब अपने के जैसे उत्पन्न होइ छै बजट के डिले करे के विषय में। जनमत पार्टी जब समीक्षा केलकै तऽ अपनो बनाओल बजट जे रहे ओकरो कार्यान्वयन में कतौ न कतौ समग्र पर सरकार तऽ ढीला सुस्ती करे करे अपनो अर्थमंत्री जे है अपने के ओतेक परफॉर्मेंस में जे है नहीं देखला के बाद में उनका सबके महीना दिन पहले सचेत भी कराओल गेलै पार्टी के सचिवालय से जे एहि विषय पर सुधार कयल जाय और कार्यान्वयन के विषय वस्तु सब जे है पारदर्शी और नियम सम्मत जैसे अगाड़ी बढ़ाओल जाय। ओहि विषय पर भी अपने के सुधार के क्रम सब अगाड़ी नहीं बढ़ले। विभिन्न गठबंधन दल भेला के कारण से, मुख्यमंत्री दोसर दल भेला के कारण से ई यावत विषय सब पर भेला के बाद में जब फाइनल समीक्षा भेलै कि दल के परफॉर्मेंस बढ़िया नहीं छै, ताहि दुआरे सरकार में रहिए कऽ जब सरकार के जनता के काज डिलीवरी बढ़िया नहीं हेतै तऽ सरकार में कैला रहबै के उचितता के प्रश्न उठलै और अपने सबके जे छै मंत्री जी सबके एक प्रकार से प्रश्न कयल गेलै। हुनका सबके अंतिम 7 दिन के सेहो मैंडेट देल गेलै कि विभिन्न गौरव के योजना जे भी योजना सब ओकरा कार्यान्वयन में जाओ। हुनका सबके परफॉर्मेंस में एकटा कारण है कि मुख्यमंत्री लगायत के गठबंधन दल में अपना हिसाब से नहीं बढ़ सकै छै के कारण भेलै। ताहि दुआरे लए सब ताहि कारण से प्रदेश से सरकार से फिरता हेबै के निर्णय। अपने के मतलब कहब कि या ई कहि सकै छी कि अपने के आरोप जे छै से डायरेक्ट मुख्यमंत्री पर मतलब ई छै जे ओ काज नहि कऽ सकलखिन, हुनकर परफॉर्मेंस जे छै से ओतेक नीक नहि रहलै, लोकप्रियता नहि कमा सकलखिन, ओ जनता के समक्ष जे छै से ओ काज नहि कऽ सकलखिन, ओहि के कारण से हमसब जे छै से हुनका मतलब सहमति फिरता लेने ई आरोप मुख्य आरोप कहि सकै छी। आरोप से बढ़िया समीक्षा, समीक्षा के भाष की है अपने के अभी कृष्णा जी के मुख्यमंत्री अपने देखने हेबै जे धारा 3 में गेला के बाद सरोज जी बनल रहथिन और वही के विरुद्ध में सर्वोच्च तक जैसे पहुंचल गेले और ठीक छै जब कांग्रेस के जरूरत रहे ओहि टाइम में सबको मिलकर जैसे कृष्ण के बनावल जाए कृष्णा जी के और समग्र एक प्रकार के सहमति सरकार रहे 100% जैसे विश्वास के मत ओला मुख्यमंत्री रहे। तऽ हुनका की होइ छै, खाली मुख्यमंत्री बनि गेला के मात्र पद के लागि तऽ सरकार नहि बनी। सरकार अपने के राजनीतिक विकास कते कऽ सकलकै, नीतिगत विकास में कते करलियै, विकास के काज कते समय अनुसार अहाँ कऽ रहल छी कि नहि कऽ रहल छियै, ई तमाम विषय वस्तु सब, ब्यूरोक्रेट्स के अहाँ कते व्यवस्थित कए रहल छियै, समग्र विषय वस्तु सबमे जे छै ई सरकार जे छै अहाँके पूर्ण रूपेण जे छै अपने के जे छै खींचलो भेल। कर्मचारी चलबै के विषय से लऽ कऽ कर्मचारी सबके जे छै अहाँके वरिष्ठ के कनिष्ठ के जे छै जिम्मेवारी के विषय वस्तु से लऽ कऽ बिना समय जे छै अहाँके कर्मचारी चलबै से लऽ कऽ बजट के विषय पर अपने के जे छै सरकार खुदे कहलकै कि सभे बजट हम टेंडरे करबै। फेर कहलकै जे हम 25 लाख से ऊपरका के टेंडर करबै, 25 लाख टेंडर करबै ऊपरका से, तऽ फेर सब मंत्रालय क्या नहि करलकै, ओहि पर अहाँके स्ट्रिक्टली नहि भेलै। कहलकै खरीद एन 2063 के अनुसार हम बजट नहि चलेबै, हम जे छै एके मुश्त टेंडर करब, तऽ भाई नहि चलेलियै अहाँ तऽ फेर लेट भऽ कऽ फेर तऽ वही विधि पर अहाँ गेलियै। ई यावत विषय पर और ई सरकार जे बनल रहे अपने के जे सरकार देश के जे प्रकार के वस्तु स्थिति छै, तऽ हमरा सब खास में युवा जे मान्य सब छै, हमसब बार बार ई भीतर सब कहिए देखियौ बेतिथि नहि आना चाही, बेतिथि के जे छै व्यवस्थापन के लागि अहाँ केना कऽ सकै छी ओहिमे हमसब सहयोग करब, लेकिन हुनका एहि विषय सबसँ मतलब नहि रहलै। ताहि दुआरे हमसब जे छै राजनीतिक रूप में राजनीतिक रूप में ही हमसब जे छै सरकार से बाहर होइके निर्णय के माने जे नीक के क्या तऽ अपनो सतीश सिंह के सरकार नेतृत्व के सरकार सेहो देख चुकले, विगत में जसपा सेहो देख सकलै, लोसपा सेहो देख चुकलै, नेकपा एमाले सेहो बनि चुकलै, किएक तऽ एहिठाम फेर बदल अपने के चलै छै। एहिठाम अपने कहलियै जे एकटा पद के लेल, तऽ वास्तवमे अखन देखल जाय तऽ सब अपना स्वार्थ सिद्ध करऽ के लेल जे छै से अखन ई बारम्बार जे छै से अपने के टैग लगाबऽ के लेल, अगर कहि सकै छी आब टैग लगाबऽ के लेल लगा आदमी सब जे मुख्यमंत्री बनऽ के प्रयास करै छै। लेकिन के नीक तऽ नहि अपने के पार्टी नीक, अपनों के पार्टी पर मतलब बारम्बार जे छै से प्रश्न मतलब उठलै, अपने के सरकार पर प्रश्न उठलै, तऽ आखिर नीक के? आब तऽ 5टा मुख्यमंत्री देख चुकलियै, आब नीक के? एहिमे नीक की होइ छै, सरकार एकटा अंक गणितीय पार्टी नीक ओहो इतना निश्चित निश्चित रूप से एहिमे की छै अपने के मुख्य रूप में एहि दाबी मध्य प्रदेश के जे गणितीय खेल छै, यानी पार्टी सबके सीट संख्या के जे अंक गणितीय एहन छियै जे अहाँके ठोस सरकार रखे के स्थिति सब नहि एलै। एहि सब विगत किछु दिन पहिले केंद्रीय से ही होइ छलै, अखनियो लगभग लगभग केंद्र ही के सत्ता के हिसाब से प्रदेश सरकार सब बनै छलै। अखन प्रदेश केंद्र सरकार स्थिर भए गेलै, आब प्रदेश सरकार में मात्र जे से दल सबके जे से वरिष्ठता के जे जे संख्या है उस संख्या में दू धार के विचारधारा छै। एकटा तऽ राष्ट्र पार्टी सब जे छियै, पहिले के राष्ट्र पार्टी अब अखुनको राष्ट्र पार्टी कांग्रेस एमाले माओवादी के विषय वस्तु छियै, और एकटा मधेश केंद्रीय जे दल सब जे खास मधेश के मुद्दा मधेश के मुक्ति के लागि लड़े वाला अधिकार के लड़े वाला दल सब छियै, हिनका सबके विगत के दिन सब में जे त्रुटि सब भेलै आब के दिन में एकरा त्रुटि केना सचियाल जाय, केना के एकरा सुधार कयल जाय, केना के जैसे जन अपेक्षा बमोजिम जैसे सरकार के अगाड़ी लल जाय, ई बहुत लगभग लगभग अपने के 6 महीना से बहस चले। एक तो झन हमरा सबके जे नया खास में दोसरो पुस्ता कहल जाओ, खास में संसद के अवस्था में हमसब दोसरे पुस्ता जकाँ लागैत रहै छियै, नया जेनरेशन सब में बहुत बहस चले कि दल से ऊपर उठि कऽ व्यक्ति के स्वार्थ से ऊपर उठि कऽ प्रदेश सरकार के एकटा जे छै सारे व्यतिथि जे छै अंत कऽ एगो नया जग के शुरुआत करे के बहुत डिस्कशन केना केना करबै, और ओकर ओहिमे दू टा छै। ओहिमे ओहिमे सबसे पहिलका एगो है कि सबसे पहिले एगो होइ छै पात्र जहियो जो छनौट छै, जे कोनो भी पार्टी से जब भी पात्र छनौट होइ छै तो पहिलका पात्र एहन होना चाही जे न्यू जेनरेशन यानी वर्तमान अवस्था से मीट करक चाही, विचारधारा से लऽ कऽ अपडेटेड से लऽ कऽ सारे कार्यक्रम करे से लऽ कऽ इस मनोवैज्ञानिक रूप में जे छै ओहि तरीका से होना चाही। एक दोसर बात, जब भी कैबिनेट बने, जब भी कैबिनेट बने अहाँके प्रदेश सरकार के कैबिनेट में अहाँके जे प्रकार से पार्टी सब जे परफॉर्मेंस के लागि पठबै, ई बांटे वाला मंत्रालय नहीं छै, मंत्री बांट फाट के लागि नहीं छै, ओकरो मंत्री पद दए दियौ ताहि के लागि नहीं। अहाँ अपना पार्टी में के सक्षम है एहि बात के पहिले पार्टी मूल्यांकन करऽ पड़तै, या तऽ जे मुख्यमंत्री के नेतृत्व दै छै ओकरा 50% कैबिनेट ओकरा चॉइस में दिअ पड़तै, संबंधित गठबंधन में ही फलना फलना व्यक्ति चॉइस के छै ओकरा करे के दिअ पड़तै, और बाकी सदस्य जे छै पार्टी से सहभागिता करा कऽ एकटा बहुत खास कऽ मजबूत कैबिनेट बनबऽ पड़तै। अखन के कैबिनेट अपने देखबै कोई डिसिप्लिन नहि छै, न मुख्यमंत्री के डिसिप्लिन छै, मंत्री मंत्री में मिलान नहि छै, मंत्री मंत्री के कॉपरेट नहि छै। ई चीज अखन अपने सोचि रहल छै मान्य जी, ई तऽ सोचबाक समय अखन बहुते पहिनेहु छलैया, लेकिन विगत में भी देखल जाय तऽ अपने के पार्टी अही प्रकार से जे छै से मतलब सरकार के बजा लेलकै। अखन ई काम करे के समय छलै, अषाढ़ मसांत जे एतेक प्रख्यात छै ई महीना, ओ अषाढ़ मसांत के समय में फेर अखन काज होबाक चाही, लेकिन फेर से जे छै से अपने सबके एहि तरीका से समर्थन फिरता लेला से आइ जे ई हलचल आयल छै ओ कतौ ने कतौ अपने सबके कारण से आयल छै, एहि चीज के स्वीकारऽ पड़तै। तऽ आखिर एहि समय में किया नहि एना नहि, अब सरकार के काज अपने के रुकते नहीं, सरकार के काज जे अगाड़ी बढ़ल है हमरा सब तऽ पहिले कहलियै जे काज माघ मसांत मे होइ छै अपने के 2 चौमासिक से पहिले जे काज भऽ जाय ओ तऽ अपने के 2 चौमासिक के बाद काज भेल। अब अहाँके 50% से अगाड़ी बढ़े के जे छै जे वार्षिक कार्यक्रम है ओ तऽ 50% नहि कटतै सरकार के। रहि गेलै आर्थिक प्रगति अहाँ देखबे के रहबै तऽ सब पैसा समर्पण कए कऽ बहुवर्षीय में पैसा खर्च कए कऽ अहाँ प्रगति देखा सकै छी। हम 80% बजट खर्च केली। हमसब माघे से कहै छियै कि समय अनुकूल अहाँ अगर बजट के संचालन नहि करबै तऽ बजट कतबो संचालन करबै तऽ बेतिथि चलू। एक सुधार के लेल जे काल्हि हम अगर गलती केली तऽ आइ सुधार करी कि नहि करी, सवाल ये। हमरा सबके विषय पर अगर कोनो बात एलै, हमसब ओहो समय में बहुत आंतरिक संघर्ष छलै तहिया, आंतरिक रूप में, वैचारिक रूप में, पार्टी के भीतर, पार्टी के बाहर, अन्य सांसदों सब में, और संभवतः हमसब प्रदेश सभा में सत्ता पक्ष होइतो में भी बहुत सारे बेतिथि के विरुद्ध में आवाज उठे छलियै। चूंकि है कि जब सरकार अहाँ अगर अभी अभी के समय जब से बैक भेलियै, अब अखन अहाँ परफॉर्मेंस बढ़िया नहि करबै तऽ जनता की कहतै? अहूँ जरे जरे छलियै तैयो अहाँके काज नहि। बेतिथि देखे रहल छियै, जेकरा विरुद्ध में कतबो प्रयास केलियै अहाँके नहि रोकले। ताहि दुआरे हमसब कहलियै जे सरकार के जे छै अपन हाथ चलाउ, हमसब सरकार से बाहर हेब। एहि प्रकार से हमसब राजनीतिक जेना अपने अखन तुलना कर रहल छी कि जे ई अखन जे वर्तमान कही जे मुख्यमंत्री छथि कृष्ण यादव, हुनका जे तरीका से परफॉर्मेंस ठीक नहि छै, जनता प्रति जे छै से हुनका नीक सहानुभूति नहि भऽ सकलै आ नहि जनता के हुनका प्रति अखन देखल जाइत छै। विगत में अपने के जे अध्यक्ष जी जे मंत्री छलखिन तऽ करोड़ों करोड़ अरबों खरब के जे छै से लगा बजट अपना क्षेत्र में लऽ कऽ गेलखिन, तऽ के नीक? नहि, एहिमे एना छै, आब अध्यक्ष जी तऽ नहि, खास हमरा सबके नेतृत्व में जे भाजी सतीश कुमार जी रहथिन, सतीश कुमार फर्स्ट बजट जे बनलकै तऽ अपने के 4 दिन पहिले सरकार गिरल रहे और लगभग 4-5 दिन के भीतरे बजट लायल गेल रहे। ओहो समय में अपने के जैसे लगभग गौरव के योजना सब अगाड़ी बढ़ल, ओ बजट अहाँके संचालन भेलै तऽ अपने देखने हेबै हुनका नेतृत्व में रहे तऽ 78 दशमलव समथिंग, यानी प्रदेश सभा के सबसे बेसी आर्थिक प्रगति के समय में अपने के देखाओल गेल रहे। ओहि समय में की भेलै अपने के जैसे बेतिथि के विषय वस्तु सब एलै, लेकिन भेलै कि जे जनता से आयल योजना जे रहे कार्यक्रम रहे ओ कमती में संपन्न भेल। आवश्यकता को आधार के सिद्धांत पर मध्य प्रदेश के अपने के बजट बने के अवस्था है। जे अहाँ के 100 मीटर मात्रे रोड हेतै तऽ अहाँके ओहिमे देखबै 100 मीटर बराबर रोड के योजना रहै छै, ओकरा लोग टुकड़े योजना कहला, लेकिन समाज के आवश्यकता वएह रहै छै। दलित बस्ती में 200 मीटर के अपने के रोड होइ छै तऽ अहाँके 200 मीटर रोड अहाँ मात्रे 10 के अवस्था सब रहै छै। तऽ एकटा रहै छै ओ की भेलै लय में जाकऽ संपन्न भेल। अभी के सरकार की भए गेलै जे समय अपने के जे चुनाव से पहिले आचार संहिता रहे लागे के बाद, ओहिसँ पहिले बहुत सारे चीज सब कए सकै छल। आचार संहिता के भीतरो में बहुत एहन नीतिगत काज है से सरकार कए सकै छलै, लेकिन पूरा स्टॉप कऽ के रखनाइ 2 चौमासिक। आब की होइ छै अपने के 2 चौमासिक कथी ला रोके है बजट, तकर सैद्धांतिक कारण की होइ छै अपने के सरकार में कि 2 चौमासिक के बाद में रकमांतर के करे के जैसे अधिकार अहाँके सीधा जैसे सरकार के भेट जाए। ताहि दुआरे हमसब कहलियै जे ई विषय वस्तु सब है ओकरा सुधार करू, लेकिन मुख्यमंत्री जी एहि पर एग्री नहीं हुए या ओकरा सुधार करे के लागि जैसे मनोविज्ञान नहीं बनबे। दोसर बात अपने के ऐसे पहले हम कहलहुँ जे बजट जब भी चलेबै तऽ एक नीति चलाउ, टेंडर करबै तऽ टेंडर करू, या तऽ अहाँके खरीद प्रदेश सभा हाउसे से ने पारित भेलै खरीद 2063 को बमोजिम चलाउ ने, तऽ अहाँ ओहि अनुसार कथी लए नहि चलौलियै। आइ अखन बजट अहाँके जे से प्रदेश सरकार के कार्यक्रम सब देखियौ, अभी तक हल्ला होते है कि कार्यक्रम अभी तक जैसे योजना के पत्र कटाए है। ई विषय वस्तु बहुत मान्य जेना कि आइ अपने जे छै संसद जखन चलै छलै हाउस तखन अपने कहलियै जे मतलब कि छापामार शैली मतलब कहबाक मतलब आधार क्या कहलियै अपने? छापामार तऽ शब्दे ओहन प्रयोग नहि हेतै, लेकिन एहिमे की होइ छै अपने के प्राय संसदीय व्यवस्था की होइ छै, चारिटा एहन प्रस्ताव होइ छै अपने के विशेष प्रस्ताव, बजट के बजट पेश करे के प्रस्ताव, नीति कार्यक्रम पेश करे के जैसे अपने के सरकार के विश्वास के मत के प्रस्ताव, ओकर बाद में अपने के सभामुख सबके निर्वाचन के समय सब, ई सब बहुत विशेष प्रस्ताव होइ छै। एकरा बहुत सोच विचार के अपने के राखऽ पड़े, और जब अपने राखि देलियै ने तऽ कमती में प्रस्ताव राखि देलियै तऽ प्रस्ताव जे कार्यसूची से हटबै छै तऽ 2 घंटा पहिले सूचना पहिले प्रदेश सांसद सबके दिअ पड़तै। ई भेलै एकटा प्रदेश नियमावली के कानून के तहत। अब अहाँ अचानक ककरो कहि देबै जे नहि आब हम प्रस्ताव जैसे कार्यसूची घीच रहल छी, तऽ अहाँ सामान्य कार्यसूची है तऽ प्रदेश सभा से जैसे अपने से अगर सभामुख रखने छथिन तऽ रखतै, लेकिन ई विशेष मुख्यमंत्री के आग्रह पर प्रस्ताव आयल रहै छै, ताहि दुआरे एकरा अचानक घिचनाइ ई एतेक सौहार्द बने नहि छै। ई चलन ई परंपरा अगर बैठाओल जेतै तऽ आगामी दिन में अब अपने के आब एकटा जेना जे जेना माने जे मतलब कि सभामुख जे कोन नियमावली मतलब विशेष नियमावली कखन कोई नहीं, नियमावली एकटा हेतै लास्ट एकटा नियमावली में की होइ छै अपने के कार्यसूची फेरबदल गर्ने सम्बन्धमा जे छै सभामुखको तजवीज राखने कहि के विषय है। और इएह तजवीज प्रयोग केने हेतै हमरा सबके अनुसार, लेकिन कोनो नियम टेक कऽ कहतै जे हम कऽ लेबै, ई अवस्था नहि रहै। ई बस छलफल भए कऽ सभामुख के सारे नियम सब देखा गेला के बाद में, स्वीकारला गेला के बादो में अपन तजवीज से। तो यार हमरा तो कनि मोनोपोली सिस्टम भी कहलियै कि मुख्यमंत्री अहाँके कहलकै प्रस्ताव देबै तऽ राखि देबै, फेर वापस कर लेबै तऽ अहाँ वापस कए लेबै। तऽ मानि लिअ 30 दिन भीतर तऽ ओकर रहै छै ने, ओ एक दिन सोचि कऽ रखतै। अहाँ तऽ कोइ प्रेशर के नहि कहने रहै मुख्यमंत्री के जे आनि कऽ अहाँ दियौ प्रस्ताव, ओ तऽ अपना सोचि कऽ देलखिन। जी, माने जेना कि कार्यसूची जे मतलब कि परिवर्तन मतलब होबऽ से आगा दल सब संगे जे छै से परामर्श मतलब भेल छलै कि? निश्चित रूप से अपने के एक दिन पहिले काल्हि खुमा परामर्श कार्य परामर्श समिति के बैठक भऽ कऽ विश्वास के मत लेबै, सब सिग्नेचर भऽ कऽ सब दल से एक शुरू में एक बाजी बजबै, ओकर बाद विश्वास के मत हेतै कहि कऽ स्पष्ट काल्हि के नीति है, काल्हि के निर्णय कऽ कऽ तब ने बैठक के सूचना आयल रहै हमरा सब लग। ओकर बाद अहाँके 2/3 से बेसी सांसद सब जाकऽ उपस्थित भए गेलै और सबके दिमाग में जे कार्यसूची दूटा है कहि सब अपन माइंड मेकअप में रहथिन, लेकिन अचानक जे छै फेर बदल भेलै। ई व्यवहारिक रूप में ठीक नहि छै। जेना माने जे अगर एहन अगर जे निर्णय जेना मतलब अपने के मतलब आइ छै मतलब ई भेलैया, एहिसँ प्रदेश सभा संस्था मतलब संस्थागत के मतलब केहन विश्व नेता पर मतलब असर केहन एहिमे अपने के की होइ छै देखियौ, एहन समय की होइ छै जेना मुख्यमंत्री जी आइ लेलकै और दोसर दिन जे अपने के विश्वास के मत फेर लेलकै ने, आ बाई the ओहि दिन फेर उनका कोनो एहन कारण बस देखा कऽ जे ओ विश्वास के मत अगर जे से कहते हम आइ नहि प्रस्ताव ले, हमरा 30 दिन बाकी है, हमरा कनि दिन और बढ़बै के है, तखन ई नजीर की करतै सभामुख? आइ तऽ अहाँ बिना कारण से देलियै, कारणो अहाँ देखेबै जेना मुख्यमंत्री जी अचानक अस्वस्थ भए गेलै या कतौ दुर्घटना में पड़ि गेलै, एहन एहन परिस्थिति से जे अहाँके प्राय ई कार्यसूची सब फेर बदल के विषय वस्तु सब होइ छै। अब दोसर दिन अहाँके लेल फेर ओ चाहते जे हमरा 30 दिन बाकी, हमरा फेर 4 दिन बढ़ा दिअ, तऽ बढ़बियौ अहाँ। अब एहि प्रकार से अहाँ करबै तऽ सांसद सबके जे छै बोला बोला के जे छै अहाँ जैसे जे प्रस्ताव पर बोललियै प्रस्ताव के छलफले ने अहाँ करेबै तऽ ई कहबै जे अपने मतलब प्रदेश सभा के आइ के जे छै से उल्लंघन ई उल्लंघन ई विचार सबके जे छै कनि मध्यनजर रखनाइ सभामुख जी के बहुत जरूरी छलै, बहुत जरूरी छलै एहन विषय। या तऽ एक दोसर बात एकटा औरो अपने याद राखब, जाहि दिन कोनो भी अधिवेशन ओपन होइ छै तऽ ओहि दिन दोसर कार्यसूची रखऽ के नहि चाही। एहि दुआरे कि फर्स्टे दिन आयल है, शुभकामना दै के विषय वस्तु सब रहै छै और सभे दल से शुभकामना दै के एगो परंपरा होइ छै संसद में, और ओहि दिन अहाँ कार्यसूची रखबै तऽ अहाँ शुभकामना दै दैत भाव से लंबा भए सकै के अवस्था सब रहै छै, ताहि दुआरे राखऽ के नहि चाही। जबकि चिट्ठी आबै के पहिले हिनका सबके पता है ने, 48 घंटा 72 घंटा पहिले जे छै अपने के जे छै कटाइ है अधिवेशन आह्वान, 48 घंटा पहिले जे छै विश्वास के मत लेते, एतबो बुद्धिमत्ता अपना सब नहीं पुगब सकबै। ओ सचिवालय है, सब क्रीम ब्रेन है, कानूनी आधार सब है, व्यवहारिक बात सब भी नहीं देख सकबै, और एहन कंट्राडिक्शन में फंसबै तऽ काल्हि के दिन में नजीर बैठ जेतै। और प्रदेश सभा के परंपरा की छै, बहुत नियमावली में नहीं रहै छै, कहियो काल घटना घटे आ ओकर परंपरा जे छै अगाड़ी बढ़े। आइ जेना जे अपने के मध्य प्रदेश सरकार से ई विश्वास के मत नहीं लेलखिन, कारण की भऽ सकै कि डरा गेलखिन हुनका की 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 भऽ अब एहिमे देखियौ, अब हुनका आभास भऽ चुकलनि जे हमरा नहि विश्वास के मत मतलब दऽ सके। अब एहिमे देखियौ विविध कारण सब भऽ सकै। केना जेना विविध कारण सब एहिमे एकटा राजनीतिक कारण तऽ पहिलका भेलै कि एकटा जे दल के नेतृत्व सरकार रहै छै हुनका आंतरिक एकटा अपनो द्वंद्व के व्यवस्थापन नहि भेल रहै छै, से एकटा कारण रहै छै। दोसर मूल रूप के कारण तऽ ई छै जे हमरा विश्वास के मत नहि हैत कहि कऽ कॉन्फिडेंस फेर आबि जाइ है जे हम फेल भऽ जायब, ताहि दुआरे हुनका जे छै ई सबसँ पछाड़ी हटैके ई राजनीतिक कारण सब छियै। ताहि दुआरे ई राजनीतिक कारण भेला कारण आइ के दुर्भाग्य संभवतः नहि हटना चाही। सरकार की होइ छै विश्वास अगर अहाँ पर नहि यऽ, विश्वास के मत लै छी हमरा पर विश्वास है कि नहि है, तो सदन से देल जाय, अहाँ सदन से भागे के एगो ई तैयारी भेलै। जैसे ई सब व्यवहारिक बढ़िया राजनीतिक रूप में अहाँ विश्वासे नहि है, फिर वो भागे छै तऽ फेर कहियो एबै तऽ अहाँके विश्वास नहियो बनि सकै के अवस्था सब होइ छै। ताहि दुआरे एहन गतिविधि में सरकार बहुत सोच विचार के हुनका समय रहे 21 गते लेते या 20 गते विश्वास के मत लेते, 10 दिन और एक्सरसाइज करती है। ई विषय वस्तु में कनि कनि भूल जकाँ हमसब देखलियै, ताहि दुआरे जे छै ई विषय वस्तु में कनि हमसब आवाज जे छै उठाओल गेल। जेना एखन बाद जेना जनमत और जसपा के संगे संगे छलै समर्थन फिर्ता होबाक बाद, जेना जनमत अपने के समर्थन फिर्ता लेबाक लेल चिट्ठी जे छलै प्रदेश प्रमुख के देबऽ के लेल कहलखिन अबै छी, किछु पत्रकार सब सेहो पुगल छलखिन, लेकिन अचानक कखन जाकऽ ओ चिट्ठी जे छथिन से दऽ कऽ आबि गेलखिन आ ओहिठामसँ जे छै से ओ चिट्ठी उजागर भेल छै अपने के सामाजिक सञ्जाल हुनका प्रदेश प्रमुख के अपने के पेजसँ। तऽ ई जनमत और जसपा एक मतलब दुनू गोटा मतलब हुनका अपना सहमति में ई चीज छलै भेल कि नहि छलै, ई तऽ पहिने के बात, कियाक तऽ अखन जे तरीका से बात छै जसपा कहि रहल छै अपने के जे हम अपन निरंतरता देबै एहि सरकार के, लेकिन ओहि समय जनमत जसपा के दुनू के रहे केना छलै? होइ छै कि राजनीतिक मे सत्ता अगर अहाँ एकटा की छै, सत्ता अगर अहाँ चाहै छियै जे सत्ता गिरे या सरकार ढले तऽ नया सरकार निर्माण के भी एक्सरसाइज होइ छै, ओकर विभिन्न आधार सबसँ तैयार होइ छै। जनमत के अपने के राजनीति के रूप में मूल्यांकन रहे कि जनमत अगर सरकार में परफॉर्मेंस नहीं कर रहा और या अगर वो बढ़िया से नहीं देखा सके छै, तो अपना और कमती में राजनीतिक रूप में प्रतिपक्ष में बैठल जाए और जे भी सरकार चलौते उनका जैसे रचनात्मक रूप में जैसे अपने के खबरदारी करे के जैसे काज विपक्ष में रह पड़ते। ये अपने के जनमत के मूल स्ट्रीमे रहे। मूल स्ट्रीम के समय में की रहे, तो अभी के समय में अपने के वस्तु स्थिति देखबै तऽ जते पार्टी सहभागी छै सरकार में, अहाँके ओकर मंत्री सब खुश हेतै छै एगो पक्ष छियै, लेकिन सांसद सब कोई अपने के जैसे काम के परफॉर्मेंस जैसे संतुष्ट नहीं छै। जनता से जे अपन असंतुष्ट छियै ओ छेबे छियै। तऽ जनमत जे प्रकार से जे तय केलकै तऽ एहिमे की रहै, अपने के मधेशवादी केंद्रित दल सब जैसे एकटा अगर प्रतिपक्ष में जाय है और एकटा सत्ता में रहै छै तऽ ई दोसर के कंट्रोवर्सी भए सकै के किछु राजनीतिक साथी सबके विश्लेषण रहै। एकटा ई आकलन भेल कि नहीं जब चलब तऽ सबके प्रतिपक्ष चलू कहि के जैसे एकटा प्रयास सब वैचारिक रूप शुरुआत रहे, लेकिन भइए जेतै कहि के पूरा आकलन नहीं हुआ सकल रहे। ई प्रयास के समय में एकटा राजनीतिक खास में नया दस्ता में आयल रहे नया समय कि अपना सब स्पष्ट प्रतिपक्ष में बैठू आ नहीं तऽ अपन नेतृत्व लिअ। अपन नेतृत्व लऽ कऽ सरकार में की होइ छै, 50-50% विन विन से होइ छै। 50% आलोचना हत तऽ 50% अहाँ काज कऽ के देखबै कि अहाँ लग सामर्थ्य रहत देखा सकै छी, एगो काज छै। नहीं अगर अहाँ कऽ सकै छी चीज तऽ स्पष्ट प्रतिपक्ष में रहू, जे सरकार चलौतै तकरा खबरदारी कऽ के प्रदेश के सरकार के जे काम कर्तव्य है अधिकार है ओ जनता के केना के पहुंच में जेतै, एहिके लागी जे छै राजनीति रूप में खबरदारी करे के जे छै विषय वस्तु रहे। तऽ ई एकटा आकलन रहे, ई एहि प्रकार के आकलन सब होय, लेकिन ई ठोस रूप में जे कतौ कहबै जे बैठ के निर्णय भऽ चुकल रहे या एहि प्रकार के आधार सब अगाडि बढ़ले तेहन कोनो खास विषय वस्तु नहीं रहल। लेकिन है छै कि सत्ता जब सरकार गिरते या सरकार फेर बनबे के बात हेतै ताहि समय में नेतृत्व लऽ के अगाडि बढ़े के विषय वस्तु या अपन जे योजना है, अभी बहुते सारे विषय सरकार के सुधारात्मक विषय वस्तु है, मंत्रालय घटबे के विषय वस्तु सब आबि रहल है। प्रदेश के जो योजना बनते से खाली गौरव के योजना बनते, एहन गौरव के योजना जे प्रदेश के पहचान होने योजना। और संघ सरकार के जो बेथी थी, अभी तो संघ सरकार तो बहुत सिंह दरबार तो वर्षों वर्ष खाली ढोले ने पीटे है। सिंह दरबार सब बेसी गांव के सड़क प्रदेश सरकार बनल, सिंह दरबार से कोइयो गुना ज्यादा दलित बस्ती सब जैसे अहाँके प्रदेश सरकार बनौलकै। जतेक सिंचाई के अभी काम भेल है प्रदेश सरकार जतेक छोट खेत में यानी किसान सबके जे खेत खेत में जतेक हमरा जे सिंचाई प्रदेश सरकार के नहीं ओ संघ सरकार अभी तक नहीं कऽ सकल है। प्रदेश सरकार तऽ केलकै तऽ वएह आवश्यकता के सिद्धांत वाला कऽ देलियै, रहि गेलै आब गौरव के विषय वस्तु, स्वास्थ्य शिक्षा में आमूल परिवर्तन के विषय वस्तु, अधिकार अहाँके शिक्षा में जन्म प्रदेश के खासे ओते बड़का राष्ट्र नहीं छियै, मजबूत नहीं छियै, साझा अधिकार छियै, संघ के ज्यादा है और स्थानीय तह के जैसे अपने के दल जाते। स्वास्थ्य में की भेलै, प्रदेश सरकार अपने अस्पताल निर्माण केलकै, लेकिन है कि फिर जब प्रादेशिक अस्पताल बना लेलकै तो फिर आगे छोट छोट अस्पताल बनबै में बजट नहीं जाना चाही। लेकिन भेलै कि अखुनको फेर देखबै गाँव गाँव में जे छोटका स्वास्थ्य चौकी बनल हेतै तऽ 100 में से 80 टा स्वास्थ्य चौकी हेतै प्रदेश सरकार बनौने। तऽ ई की भेलै, आवश्यकता अनुसार के सुधार सब तऽ केलकै, लेकिन जनता है कि आब जनता जखन अहाँके तऽ दलानो मंगे ढलानो मंगे, लेकिन फेर लास्ट में वएह जनता नया पुस्ता कहि देलक जे कथी केलक। तऽ आब एहि विषय के तऽ जवाब तुरंते तऽ नहि छै। आब जनता चाहलकै कथी कि रोजगार वाला काम हो, उत्पादन मूलक काम हो, तऽ प्रदेश सरकार के माथ हाथ में रहल अधिकार में अगाडि बढ़बऽ पड़तै। एहि दुआरे कनिक नया युवा सबके भी है कि नया युवा एगो नेतृत्व कऽ के सरकार के नयापन देखा। कोन नया युवा? अपनहु तऽ नया युवा छलियै, अपने विगत में वन मंत्री अपने छलियै, लेकिन अखनो देखल जाय तऽ बहुते वन विनाश अपने के मतलब भऽ रहल छै, बहुत ठाम अपने के मतलब जे छै से अखन समस्या अपने के मतलब भऽ चुकल छै, कतौ अपने के अखनो उत्खनन नहि रुकल छै, नदी नाला अपने के सूखि गेलै, तऽ करऽ के तऽ प्रयास केलियै, लेकिन फेर निश्चित रूप से देखियौ अपने के हमरा फेर अपने के तऽ किछु हेतै ने। निश्चित रूप से देखियौ वन मंत्रालय हम तऽ बहुत नेक्स्ट टाइम यानी जेठ के 10-12 गते हम एंट्री भेल रही सरकार में, और ओहि समय में अपने के खास में बजट बने के सेशन रहे, अपने के देखल जेतै बजट जे बनल गेल रहे ताहिमे वन के की होइ छै, प्रदेश में भी बहुत सारे अधिकार नहीं, जे भी जे अधिकार है अपने के ओहि अधिकार में वन अतिक्रमण रोके के जतेक पावर होना चाहिए। अहाँके अखुनको वन ला अहाँके जे छै हथियारधारी वन रक्षक नहीं, अखुनको हथियारधारी वन रक्षक संग राखली, एहि रहे छै अहाँके लाठी वाला वन रक्षक, और जे प्रकार से माफिया सब अहाँके वन में है। और दोसर है जे वन अहाँ बैकअप लेबै वन मंत्रालय सशस्त्र या जनपद के, ओ अहाँके सीडीओ के जे छै अहाँके जैसे गुहार पर, और सीडीओ जैसे स्वयं रहे छै अतिक्रमण के साथ में जैसे अहाँके मिलत। ई हम देखने रहियै। दोसर बात एगो चीज रहै कि हमरा तऽ समय भादो में अपने के जे आंदोलन भेलै, साउन के बाद हम वापस भए गेलियै। नहि तऽ हमर अपन जे रहै वन क्षेत्र में सिर्फ मतलब खास में ये 8 जिला में वन एतेक अतिक्रमण भेल है अभी, मतलब इलीगल बस्ती एतेक बैठल है वन के फायदा निकल कऽ, जे हमरा बुझाइ जे अभी ओकर बस्ती जे मात्र व्यवस्थापन कऽ दो तऽ वन के हेक्टर जमीन खाली करऽ पड़त। योजना अपने की सब बनेली ओहि समय में, की सब? ओहि समय में देखियौ हमरा 2-3 टा हमरा अखुनको बहुत मन रहे, अखुनको हमरा कहैत रहै छै जे प्रकार से अखनो ये भनसा धाम के जे वन क्षेत्र ये मानव संरक्षित वन छै, ओकरा बहुत नेपाले में मानव द्वारा संरक्षित कयल वन छै। ओहि जगह पर एकटा चिड़ियाखाना स्थापना होय और वन और समृद्ध होय के जैसे कार्यक्रम 1 करोड़ छुटियाओल गेलै, लेकिन ओहि परियोजना स्वीकृत संघ से होइ छै, ओ परियोजना स्वीकृत नहि भेला कारण से ओहो बजट हमरा बुझाइया फ्री जेतै। लेकिन हम कहने रहियै कि ई चीज अगर भए जाय तऽ एहि प्रदेश के एगो विजिटिंगो जगह भऽ जेतै, मतलब पर्यटनो के जाय वाला जगह भए जेतै और वन और जे छै आगाँ बढ़ि जेतै। अहाँके हमसब कहने कि मध्य प्रदेश में जे गर्मी टेम्परेचर बढ़े ताहिके लागि मतलब पर्यावरण मैत्री शहर निर्माण कयल जाय, जाहिमे वीरगंज खास में सभे सदर मुकाम में अहाँ देखने हेबै अखुनको सभे सदर मुकाम के लागि तत्कालीन बजट रहे। जनकपुर के लागि तऽ 50 लाखे छी हम राखना, ओ कते तक कार्यान्वयन कर सकिए। तकर बाद अहाँके 50 लाख सम्भव वीरगंज के लागि हेतै, यावत किसिम के अपने के राखल गेलै। ओकर बाद में हमसब वन के जे छोटका टुकड़े योजना सब रहे ओकरा हमसब के रही व्यवस्थित करे के प्रयास नीति कार्यक्रम में लेलियै कि सामुदायिक विद्यालय सबके पर्यावरण मैत्री विद्यालय बनाओल जाय, खाली भवने बना के नहीं, पूरा एहन वातावरण होना चाही जे पर्यावरण के जे छै एकटा दृश्य आबक चाही जे विद्यार्थी सब ओहि प्रति आकर्षित हेतै। यावत बजट सबके जे छै अगाडि बढ़बै के प्रयास भेलै। अतिक्रमण में अपने के सभे जगह यकीन भए चुकल रहे, अहाँके निर्देशन भए चुकल रहे डीएफओ सबके कि अहाँके जिला में कतऽ कतऽ वन अतिक्रमण है तकर जगह यकीन करू आ ओहि पर जे छै कैबिनेटे सब पास कऽ के अगाडि बढ़े के जे छै नीतिगत रूप में अगाडि बढ़े के प्रयास केलियै। और अखुनको आवश्यकता हम नहियो छी या कोई भी वन मंत्री है इहे काज करते तबे मधेश के बहुत सारे चिड़िया और वन अहाँके बचते आ तबे जे छै नया कोनो काज सब अगाडि बढ़े के प्रयास हेतै। हम नहियो छी तैयो इहो सरकार में जे मंत्री है अभी उनको हम आग्रह केलियै जे अहाँ एहि प्रकार के एक्शन लिअ। अखुनको अहाँ वन के जते भी हाकिम सब हेतै हुनका सबके पूछबै तऽ हुनका अखुनको कहत कि फलाना मंत्री रहथिन तऽ ई काज अगाडि बढ़ि जेतै। मान्य जी, एकटा चीज अपने कहलियै जे अखन ठीक छै सत्ता पक्ष में बात नहीं मिल सके, एकटा घरो में आदमी के बात नहीं उचित मिलित रहे छै, तऽ जखने एकटा सात दल मतलब जखने सब एतेक मिल के अपने सब एकटा सरकार बनै छै, स्वाभाविक छै सब गोटा के अपन अपन एकटा सोच भऽ सके। लेकिन एकटा चीज अपने के पार्टी भीतर भी देख रहल छी जे विद्रोह एकटा जे अखने पार्टी फुटला के बाद में एकटा नया पार्टी के अखन जे अपने के पार्टी सब फुटि कऽ अखन स्वाभिमानी पार्टी जे छै से अखन मतलब मतलब बनलैया, तऽ आखिर किया अपने के पार्टी भीतर में किया नहीं एकटा नहि देखियौ पार्टी अब एना होइ छै, अगर तऽ भाष्य निर्माण भऽ गेलै पार्टी के पार्टी जनमते पार्टी है जे अपने के फोड़े के प्रयास भेलै, लेकिन पार्टी नहीं फूटलै। जनमत पार्टी अभी तक फूटल नहीं, लेकिन फूटि कऽ तऽ एकटा नहि एहिमे एना छै, अब कोई पात्र पार्टी से अहाँ निकलि कऽ अपने पार्टी खोलि लेबै ओकरा फूटनाइ नहि कहै छै। ओ तऽ कोई पात्र एलै पार्टी के लाभ उठल के पार्टी अहाँके की देतै, जे पात्र के बात अपने करै छै उनका पार्टी कतऽ तक नहि लागल, कतऽ नहि पहचान देलकै। अब ओ सारे विषय वस्तु के हरदम हुनकरे स्वार्थ अनुसार पार्टी अगाडि बढ़े सेहो कोनो मान्य जी जेना छै कि जेना अपने जे एखन बात बाजि रहल छी वएह बात देखै छी जे बहुते एहन मान्य सब जे छै से अथवा नेता सब बाजि चुकल छथिन अपना पार्टी में, तखन रहै छथिन तखन बजै छथिन, फेर जाकऽ फुटे मतलब आदमी ओहिठाम से छोड़ि दै छै ओ पार्टी के, तऽ फेर हुनका विरोध में तऽ फेर आदमी के विश्वास केना करतै जे अखन अपने पार्टी में छियै तऽ एहि पार्टी के बारे में अखन बाजि रहल छी, फेर एहि पार्टी काल्हि छोड़ला के बाद में फेर वएह अवस्था, तऽ आखिर विश्वास करतै आदमी? नहि विश्वास एना छै, देखियौ एकटा तऽ अपना की चाहे हम रहिए या छोड़िए, कोन कंडीशन में कोन लॉजिक अहाँ दऽ अहाँ जब छियै अपना स्वार्थ के लागि अहाँके फायदा या अहाँके सब किछु यऽ तऽ ई बढ़िया है से कहै छियै कि आब अहाँके स्वार्थ पूरा नहि हुअ लगल या अपना अहाँ जे बहुते बढ़िया बेनिफिट चांस नहि देखै छियै तब विरोध करै छियै, कंडीशन कोन में लेकिन अपने के अध्यक्ष जी एके राति में संन्यास लऽ लै छथिन, एके मतलब राजनीतिक से, फेर एके राति में हुनकर मतलब मतलब एकटा स्टेटस सब बहुत चीज भऽ जाइ छै। अध्यक्ष जी के संन्यास के विषय में अपने के ई बहुत बड़का आदर्शवादी विचारधारा छै। संसदीय राजनीतिक हम नहि कऽ कऽ भी राजनीतिक संघर्ष कए सकै छी, एकर हम वर्षों मतलब हजारों सैकड़ों लीडर सबके इतिहास सब छै। भारत के गांधी अपने के कहियो जे संसद राजनीति नहीं केलकै लेकिन भारत के आजाद करा अन्ना हजारे कहियो संसद नहीं बने, भारत में अभी भी बहुत सारे रिवोल्यूशन कऽ सकै और ओकरा नेते के रूप में मानल जाए। एहि प्रकार से छै संसदीय राजनीति हम नहीं करबै के लिए, हुनका संसदीय राजनीति से पहले व्यतीत ही रहे, लेकिन पार्टी के दबाव से रहे फर्स्ट इलेक्शन लड़ल, सेकेंडो बाजी पार्टी के सब सब प्रमुख पात्र रहे, ताहि दुआरे हुनका जे अगाडि बढ़ाओल गेलै। और अभी संसद में नहीं रहे के मधेश में खाली अहाँ संसदे मंत्री बने के राजनीति करे के जैसे विचारधारा शायद अकर इतिहास एहन नहि छै। मधेश के इतिहास तऽ एहन आदर्श व्यक्ति सब छथिन जे संसद जते काज नहि कऽ सके, सरकार जते नहि कऽ सके, ओहिसँ बेसी एक विद्वान सब केने। ताहि दुआरे हुनकर एकटा विचारधारा एलै, संसद में हम नहियो रहि कऽ नया नया नेतृत्व सबके जे अगाडि बढ़बै, नया नया नेतृत्व सबके अगाडि बढ़ा कऽ संसद में पठाबी और संसदीय अभ्यास में भी सरकार के जे भीतर में भी जाकऽ अपन समाज सेवा, राजनीतिक विकास या सभे व्यवस्थापन में। ताहि दुआरे ओ विचारधारा एगो आदर्शवादी विचारधारा छियै आ हुनका भीतर जे क्षमता छियै, जे ओकरा में भीतर पोटेंशियल जे छियै अहाँके, ओ अखुनको शायद राज्य के लागी या मधेश के लागी जे है बहुत आवश्यक है। और हुनका संग क्रीम ब्रेन सबके जे है लऽ कऽ शायद अब पार्टीगत मात्रे नहि, एकटा बौद्धिकता के हिसाब से भी हुनका सबके व्यवस्थापन कऽ अगाडि बढ़ौनाइ समाज के लागि बहुत हितकारी अवस्था है। अखन जेना अपने के अध्यक्ष जी एतेक सिद्धांतवादी मतलब व्यक्तित्व छथिन आ अपने सबके जे पार्टी एकटा चर्चित पार्टी है, जे समय में जेना अखन देखल जाय रासपा के लहर छै ओहि प्रकार अपने के पार्टी के लहर है, लेकिन एतेक चुनाव में एकटा भी मतलब सीट नहि, साफे पूर्ण रूप से जे छै से कहबै तऽ लुप्त भऽ चुकलै। जे नीक केने रहै छै तऽ मूल्यांकन होइ छै, मूल्यांकने नहि। एहिमे एहिमे एना छै, पार्टी जैसे में हम चर्चितो रहे तऽ अपने के एकेटा सीट जीतल रहे, स्मरण राखब। ताहि समय में पॉपुलर मत समानुपातिक आयल रहे, जे एले मधेश में पॉपुलर मत आयल रहे, तऽ एगो सीट जीतले और दोसर चुनाव में फेर एकेटा सीट हारले। बुझलियै जे 10टा सीट जीतल रहै, 10टा हारते तऽ बुझियै जमा सीट जीतले जमा हारले, तऽ 1-1 विन्स रहे। ताहि दुआरे ई पार्टी के जैसे अहाँके मात्रे नहि, ई विगत बहुत सारे पार्टी सबके भी मूल्यांकन एहि दाबी के इलेक्शन में जैसे दोसरे प्रकार से जनता केलकै, ताहि दुआरे जैसे लुप्त भए जेतै, विलीन भए जेतै, ताहि प्रकार के जे छै इतिहास नहि एना छै ने कि जेना हुनकर सबसँ बड़का हुनकर शुरू में रहे ने एकटा नारा जे कहै छै ने आदमी के, ओ नारा रहे कि किसान के समस्या के मतलब सबसँ प्रथम जे छै से हल करथिन, मल खाद के हुनकर एकटा मतलब सबसँ बड़का नारा रहे, लेकिन जनता ओहि चीज के प्रत्याभूति नहीं कऽ सकल। निश्चित निश्चित रूप से ई विषय पर तऽ हमसब शायद हुनका क्षेत्र के लऽ कऽ, विशेष कऽ हुनके क्षेत्र के आदमी हुनका से असंतुष्ट छनि। जरूर ठीक छै। अपने के की होइ छै, अपना आरके मधेश में जे जनता के व्यक्तिगत रूप में लाभ होने जे से अपेक्षा रहै छै, से होइ छै। दोसर सामूहिक अपेक्षा भी बहुत सारे रहै छै। सरकार में जे प्रकार से जनमत पार्टी निर्माण के क्रमे में छै, अभी भी जनमत पार्टी निर्माण के क्रम में छै। अपने के ओ जे कहबै जे निर्माण बहुत भए गेला के बाद विलीन होइ छै, से निर्माण के क्रम की होइ छै, अहाँके 3 टर्म इलेक्शन लड़ला के बाद में पार्टी के एक एक धरातल के मूल्यांकन करऽ पड़े। 79 के चुनाव लड़ले और 82 के आपातकालीन चुनाव लड़ले, नियमित चुनाव नहीं छै, 82 के आपातकालीन चुनाव लड़ले। हमरा सब कहियो भी छै एक बार चुनाव अहाँ लड़बै तऽ प्राय कहै छै ने कि चुनाव अहाँ सिखैये लए लड़ने, दोसर चुनाव जे लड़बै ने तऽ एक बार अहाँके हारैयो लए चुनाव लड़ऽ पड़े, तेसर चुनाव जे लड़बै ने तब अहाँ मूल्यांकन कऽ सकै छी कि हम कते बड़का राजनीति केने छी, हम कते तक समाज बना सकै छी, कते जुड़ सकल छी, तब अहाँ रिजल्ट ओरिएंटेड पॉलिटिक्स अहाँके जे हेतै। ताहि दुआरे घबराइ के कोनो खास विषय वस्तु अब हमरा सबमे नहि आयल छै। आब अखन के जे एतेक बड़का परिवर्तन के सरकार बनलै, ई अवस्था एलै, चुनाव भेलै, जेना अपने अखन कहलियै आपातकालीन ई चुनाव छै, ई वास्तव में जे 2084 के चुनाव हम अहाँ सब सम्पन्न केलहुँ 2082 में, तऽ अखन के सरकार के कोना देख रहल छियै? नहि, अखन के सरकार के हमसब तऽ देखियौ, सरकार के 100 दिने तक कोनो भी सरकार बने है तो एगो संसदीय कल्चर है कि 100 दिन तक अहाँ मूल्यांकन समीक्षा नहीं कऽ सकै छी, ओकरा फ्रीली अहाँ 100 दिन लेकिन तक तत्काल आदमी तऽ होइ छै ने, के अनुभूति तऽ भऽ जाइ छै आदमी के। लेकिन जे अखन नीति कार्यक्रम के विषय में जे हम देखलहुँ, नीति कार्यक्रम 100 बुदे नीति कार्यक्रम में सरकार जे है अपने के एकटा जे बहुत बड़का आमूल परिवर्तन आर्थिक में करते कहि के जे देखल अहाँके ओ पूरा नगण्य देखा देलकै। आर्थिक उन्नति अपने के कर्मचारी हटा कऽ, कर्मचारी के घटा कऽ, चालू खर्च कनी घटा कऽ मात्रे देखेबै तऽ ओ नगण्य अपने के देखब। बेटर की रहते कि देखियौ कहियो भी कोनो भी देश के सबसे बड़का आर्थिक मेरुदंड होइ छै कि अहाँ लग भेल स्रोत साधन कथी है राज्य में, उ स्रोत साधन के अहाँ कते तक जैसे निर्यात कऽ सके कि अहाँ लग कोन नीति लेली। एक दोसर बात है कि अपना देश में उत्पादन की क्या रहल छै। हम बार बार एक खास सिद्धांतों में 4टा चीज में नेपाल कोई भी इंडिपेंडेंस अभी तक नहीं है और आगामी दिन में भऽ जाए तब हेतै। कोनो भी देश खाद्यान्न में पहले इंडिपेंडेंस हुआ पड़तै। ई देश खाद्यान्न में पर निर्भर देश छै, विदेश पर पर निर्भरता देश छै। दोसर ई देश स्वास्थ्य पर अखुनको स्वास्थ्य के मामला में पर निर्भर देश छै। अपना देश में कोई केमिकल नहीं, कोई उत्पादन नहीं, शायद विदेश अगर रोकि दिए तऽ ये बीमारी के एकटा डाइजिन गोटी पबै लए अप्ठ्यारो छै। तेसर सुरक्षा के रूप में ई देश अखुनको पर निर्भर छै। आइ आइ मिसाइल युग में नेपाल कोन मिसाइल छै, मिसाइल जे पर प्रहार हेतै देश पर तऽ एक सेना मिसाइल के प्रतिकारो कऽ सके। तेसर और चारम छै जे आर्थिक समृद्धि, आर्थिक समृद्धि के आधार से अभी अपने के कए दिन तऽ हम सार्वजनिक कार्यक्रम में कहने छी कि ई राणा सब वन बेच बेच के, जंगल बेच बेच के देश चला लेलकै। किछु दिन के सरकार सब जे है एक गिट्टी बालुआ सब जे है से चूड़िया बेच बेच के देश चला रहल है। आब जे है से एक सरकार सब की बेचतै, ई सरकार के खोजऽ पड़तै। ताहि दुआरे ई सरकार 4टा विषय पर नीति कार्यक्रम में स्पष्ट कुछ नहीं रहि गेलै। आब भऽ सकैए एहन नीति कार्यक्रम के एहि दाबी सुशासन जे कहलखिन काल्हि स्पष्ट अर्थमंत्री जी कि हमसब सुशासन पर फर्स्ट प्रायोरिटी देने छी, ताहि दुआरे हमसब ई साल यानी एक साल हमसब खाली सुशासन पर काम करबै और चीज हमरा बेसी नहि कयल हैत। चलू भाई, एक साल सुशासन मिल जेतै, दोसर साल के लागि वेट करऽ पड़तै। एगो भए गेलै। दोसर भए गेलै कि देखियौ, मुख्य रूप में सरकार अभी बहुमत के सरकार छी, एकरा जे बनल व्यतिथि सब है ओकरा सुधारो करऽ पड़तै और नया तिथि जे अहाँ लगबै छियै, नया सिस्टम जे लगबै छियै, ओ दीर्घकालीन रूप में होना पड़तै। सो जे अहाँ अपना अपना बहुमत में छै तऽ कए लेबै, फेर काल्हि खुमा जे अहाँके जे छै बहुमत घटि जेतै या दोसर कार्यकाल में दोसर सरकार चलतै तऽ फेर अहाँके व्यतिथि हटा देतै। ताहि दुआरे अभी के लागि 50-50 विन्स जे छै सरकार के हमसब देखै छियै। अखन बहुत बड़का डिजास्टर चेंज भए जेतै सेहो नहि, आ साफे पहुलका व्यतिथि से कमजोर सरकार सेहो नहि। अपने स्वीकार करै छै। अपने के कर्मचारी के बारे में अखन जे तरीका से अखन देखल जाय तऽ वास्तव में जे जिनका पास में डिग्री छै, जे एजुकेटेड पर्सन छै, ओ सब अखन अपने के जॉब नहि पाबि कऽ ओहि जगह पर अपने के कतेक जे छै से नेता के कार्यकर्ता ओहि दल के, कोइ ओहि दल के, ओहि प्रकार से तऽ अखन राखल छै तऽ स्वाभाविक छै। ई तऽ ई निर्णय तऽ सामान्य योग, मतलब की कहबै जे सम्मान के योग छै। एहिमे देखियौ, रोजगार के विषय में, पढ़ल लिखल के विषय, रोजगार के सृजना केना होइ छै? अहाँ कर्मचारी 5 लाख है अभी सरकार के, सेना देख लिअ, पुलिस देख लिअ, सशस्त्र देख लिअ, ब्यूरोक्राट देख लिअ, शिक्षक देख लिअ, ई कर्मचारी रोजगार के सृजना के बात नहीं भेल। ई तऽ दक्ष जनशक्ति समा राष्ट्र सेवक के लागि भेल। एक रोजगार के लागि अहाँ सृजना भेलै कहिया ई देश में? बढ़िया से रोजगार के लागि अभी सबसे ज्यादा रोजगार के प्लेटफॉर्म है देश में कृषि। अहाँ के युवा पुस्ता कृषि तरफ अट्रैक्शने नहीं है और जब तक आकर्षण नहीं है कृषि तरफ तो रोजगार के यहाँ सृजना हेतै केना? घर घर में जे रोजगार छलै ओ रोजगार खत्म भए गेलै। एक दोसर भेलै कि आब उत्पादन मूलक काज करबै अहाँ। उत्पादन माने फैक्ट्री के जैसे अहाँ शुरुआत करबै तऽ फैक्ट्री में कथी सब करबै? कच्चा पदार्थ के प्रशोधन कऽ के अहाँ जैसे उत्पादन मूलक के विषय वस्तु करबै, तऽ कच्चा पदार्थ के तऽ सुनिश्चितता करऽ पड़तै ने। एक दोसर है जे देश यानी अहाँके प्रभावशाली देश के बीच में छै, जे अहाँ 20 रुपया बाई दियौ, अहाँ 100 के चावल अहाँ बेचबै, अगर कतौ 60-70 रुपया कोई विदेशी अगर दए रहल है सेम चावल के क्वालिटी, तब उपभोक्ता हित के लागि यानी उपभोक्ता के तऽ एकटा अधिकार होइ छै, बार्गेनिंग अधिकार होइ छै जे हम कम मे लेबै। अहाँके दूटा एते बड़का बड़का आर्थिक संपन्नता देश के बीच में अहाँ छै, तकरा से केना के अहाँ रेगुलेट करबै, ई विषय वस्तु पर सरकार के ध्यान होना चाही। ताहि दुआरे रोजगार ई छोटका विषय वस्तु में अपना के समाज के उलझा देने, रोजगार के सृजने नहीं भेल। जनमत पार्टी ओहि समय में सी के राउत कहलकै कि आब रोजगार के एजेंडा पर राजनीति होना चाहिए, 10 लाख युवा के ये रोजगार करू। लोग बहुत मजाक उड़ौलकै। वएह एजेंडा रासोपा 12 लाख पर एलै कि हामी 12 लाख सरकार रोजगार यहाँ सृजना गर्छौं र खास में मतलब जैसे विदेशी रोजगार में युवा सब रहले तकरा वापस लेबै। भरखर एक हफ्ता पहले श्रम मंत्री की कहलखिन, रोजगार के सृजना के लागि यूरोप तरफ हम सब जैसे युवा के पलायन करे के लागि समझौता कए रहल छी। यह बात गिरजा 2052 साल के समय में अपने के खाड़ी मुल्क से समझौता करके युवा के बेच देलकै, ओकरो रोजगार के और आर्थिक संपन्नता के बात केलकै। अभी कहै छै यूरोप तरफ युवा के हम पठा पलायन कए देबै, ई एगो रोजगार के सृजना है। ई ई ई ई प्रकार के इंडिपेंडेंस देश एना के नहीं भए सके। अहाँ अपना देश में कते रोजगार संपन्नता के लिए और रोजगार सृजना करे के लागि पहिल का छै वैचारिक आधार। अहाँ अपने देश में केना के रोजगार हेतै पर युवा सबके जब तक चासो नहीं बढ़ेबै रोजगार के सृजना संपन्नता नहीं भए सके। जनमत पार्टी के अब आगामी रणनीति की छै योजना? ना, जनमत पार्टी निश्चित रूप अभी पार्टी के संगठन सुदृढ़ीकरण में लागल छै। अपने के महाधिवेशन तय भऽ गेल है अपने के असोज के महीना में, असोज 13 या 14 के समय में अपने के जैसे अधिवेशन महाधिवेशन करते और अपने के जैसे ग्रास रूट से स्थानीय तह से जैसे अपने के नेतृत्व सक्षम नेतृत्व बनावे आ महाधिवेशन तक आब जैसे जे प्रकार के पहले नेतृत्व छलै ओहिसँ बेसी जे एक रति जनता से जुड़ सके, जनता में भीग सके, जनता के लागि जैसे जीवन समर्पण कए सके, ओहि प्रकार के नेतृत्व के निर्माण कए के जनमत पार्टी अगाडि बढ़े के प्रसंग सब अपने के जैसे तैयारी भऽ रहल है और वही हिसाब से आगामी के स्थानीय तह के भी आज जैसे अपने के तैयारी के लागि जैसे अगाडि बढ़ि चुकल है। आब केना लागि रहल है मध्य प्रदेश सरकार यदि विश्वास के मत अगर लै छथिन, हुनका अगर भऽ जाइ छनि तऽ नया सरकार अगर यदि ओ नहि लऽ सकलखिन तऽ अपने सब फिर से केना मतलब? आब अखन हमरा सबके एहि विषय पर कोनो वैचारिक धारा नहि छै की कए लेबै या तुरंते कऽ लेबै, तेहन कोनो आधार तय नहि छै। लेकिन सरकार जब नया निर्माण के कंडीशन केहन बने है एहन होइ छै हमरा सबके आवश्यकता हेतै या हमरा सबके आवश्यकता मे अपन जे एगो मन मे राखने छी कि एहि प्रकार के प्रदेश चलक चाही, एहि प्रकार के प्रदेश अगाडि बढ़क चाही, अगर ओहि विषय वस्तु सब पर अगर सहमति होय के विषय वस्तु सब हेतै एगो नया संरचना बनि सके के संभावना भऽ सकैया। लेकिन अभी पार्टी या हमसब कोनो एकटा फिक्स निर्धारण है कि हमसब सरकार एना करबै तऽ किसी भी कोनो विषय वस्तु सब अभी फाइनलाइज नहि केने छै हमसब। की कह सकै कार्यक्रम के अंत में अपने? नहीं, बहुत बहुत धन्यवाद अपने से बातचीत भेलै। और खास में हम अंतिमो में प्रदेशवासियों कहबै कि प्रदेश सरकार के खास में संघीयता ऊपर अभियो शंका नहीं कयल जाए। संघीयता एहि मध्य प्रदेश के सबसे बड़का जे छै अपने के मेरुदंड छियै, ताहि दुआरे एकरा जग एहि जग के मजबूत कऽ के ही अगाडि बढ़ऽ पड़तै। और ई सरकार अगर यहे सरकार है या जे भी सरकार है उ बेतिथि के जैसे एक बाजी कनि बढ़िया तिथि पर लऽ जाय, इहे हम शुभकामना खास में दै लए चाहै छी। जी माने जी बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। वास्तव में अखन देखल जाय जे तरीका से जे एहिठाम सरकार अखन ढलै छै बनै छै, ओहिसँ अखन जे छै से बहुत एहिठाम के जनता सब चासो कही आ चिंता के एकटा सेहो वास्तव में विषय अछि। जे तरीका से आब कमती में राजनीतिक में सुधार होनाइ अति आवश्यक और जरूरी अछि। ओहि पहल के दल के कारण, पहले के राजनीति के कारण जे अखन के जे देश के जे अवस्था है आबो कमती में जे छै से कनि सचेत होनाइ जरूरी अछि। आब देखू समय रहैत आब की होइत अछि, तऽ हमसब अपडेट तऽ अपन सबके करेबे करब। आब 8 गते के विश्वास मत लेबऽ के बात छनि मध्य प्रदेश सरकार के, अब लै छथिन कि की होइ छनि ओ आगामी दिन के बाद। अखन के लेल कार्यक्रम में मान्य जी के धन्यवाद, हम विदा। नमस्कार।